जी जी, पहुंच जाएंगे 10 मिनट में। ये दाई के त ये दियादनी ये। हाँ। कि मैं गो यहाँ कतऽ जाइ छियै ये? ये दियादनी अहाँ? हमर छोरू आ यहाँ कतऽ रहै छै ये दियादनी? नहि देखै छी घरे। की कहै छी दियादनी, अरे मजबूरी के कारण हमरा नैहरा में रहऽ पड़ैया, नहीं तऽ के अपन धिया पुता के छोड़ के, अपन पति के छोड़ के, घर द्वार के छोड़ के नैहर में रहते? हम एते काज करै छियै। हाँ, अहाँ नैहरा में काज करै छियै? हाँ ये दियादनी, मजबूरी के कारण हमरा काम धरऽ पड़ले। अगर काम काज जो हम नहीं करतिए तो फिर कोना घर परिवार चलते? छोरा के प्राइवेट स्कूल में छी नाम लिखौने, हम केना के फीस जमा करतिए? अहाँ तो देखबे करै छी ना, अहाँ के दियोर काम काज नहीं करै छै तऽ हुनका काम काज नहीं लगै छै, त्या दुआरे। ये मुँह कान एहन किया लगै? सिन्दूर उन्दूर कुछो नहि कयने छै ये। आ टिकुली कोन काटा के सट नहि करी के बाबा, ललका टिकुली सटके एते तक सिन्दूर करती के से नहि। तऽ सासुर अयबै कि नहि, कि एतै रहै के मन ये अहाँके? 2-4 दिन में एबै, बस दरमाहा मिलै छै तऽ स्कूल के फीसो तऽ दै के छै ने बौआ के। तऽ एबै 2-4 दिन में हम। हमर छोड़त, अपन बताबू, ई कतऽ जाइ छथिन? दियादनी, बाजार गेल छलियै सामान ला। गाँव में देखै छियै कते महंगा कऽ देलकै ये, तऽ कहलियै एक एक कट्ठे सामान सब चीज ली अबै तऽ अपन एक महीना चलैत रहतै मोर मसाला। आदमी, हम चलै छी, लेट भऽ रहल छै, फेर सर गुस्सा करथिन। ठीक छै, हम चलै छी, फेर आबि ना तऽ बातचीत होइत रहतै। की 2-3 दिन में एबै हम। छै दियादनी, अयबे। हाँ, आब हम। माय गे माय, ससुरा में जे रहै छलै तऽ कते नीक हमरा अगना घर अबै छलै, बेचारी बतियाइत रहै छलैया। आ एतऽ आके बनैरा में काम काज करै छै। आ, सर, मैं 10 मिनट में पहुंच जाऊंगी। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ, रखिए ना आप। हे भगवान, सर बार बार फोन करे छथिन हमरा आबे के लेल। जे काम औरत करतै से काम मर्द बुते कमा हेतै है? हमर कनिया नहिरा में छै है, आ खाना नहि बनेबै तऽ हमर बेटा की खेतै है? केनाहितो बना दै छै खाना आ तब स्कूल हम अपना बेटाके भेज देबै। बाबू, हम तैयार भऽ गेलियै, हम स्कूल जाइ छियै। आयो, अखन तऽ खानो नहि बनेला। कहाँ बनलो बौआ? अखन सब्जी चढ़ले छौ। हँ तऽ मोटका, तू सब्जी है तऽ बनबैत ला, हमरा स्कूल के लेट होइया, हम जाइ छियै। भूखले जबी खेबी न? केना खाना खा के जइए? हाँ, अखन तक तोहर खानो नहि बनला हन, हमरा स्कूल के लेट भऽ रहल है, हम जाइ छियै। रुक रुक बौआ रे। की? रोटका रोटी छै आ चोखा छै, एको गो रोटी खा ले आ चलि जो, दै छियौ। ठीक है, लाबा जल्दी चल, हमरा लेट होइया अपने। खाना बनबै मे लेट भऽ गेलै, छोरा तऽ भुखले चलि जेतै। क्या रोटिए दऽ दै छै, रोटी हैया ले बौआ। लबा। खा ले, आ चोखा छौ, बैगन के चोखा छौ आ टमाटर सब देल छौ। ठीक छै, खा लै छियै। हम खाना कनि बनबै एते छी। लेट तऽ खाना बनेबाक तऽ हम कहियो खा के जेबै? करियौ बौआ, हमरा बुते खाना होइ छै बनायल? केनाहितो तऽ बना के खिबै छियौ है। मम्मी किया ने अकेला है? हरदम नानी गाँवमे किया रहै? हमरा काम नहि ने लागै छै, तें ने तोहर मम्मी काज पकड़ने छौ नैहरामे। आँय, तऽ की करबही? नहि कमेतै तऽ खेबही कतऽ से? तू बैठल रह, मम्मी काज करतै। नहि कहलियै कि आइयो खबर। ए, खा ले ने बाबा, खा ले ने, भूखले केना जेबही? 2-4 कोर खेलकै। बच्चा खबर। देखो कते छिड़िया छै, 2-4 कोर खेलकै आ चलि गेलै हन पढ़ै पर। कते हमर बेटा चलि दै छै, खेनाइ तेनाइ छोड़ि दै छै। हमरा तऽ चाहियो हन आँय, आ की करू, केना तू बना दै छियै, आ औतै स्कूल से तब खा लेतै। माय बाप बेटीके बियाह कऽ दै छै जे बेटी सासुरमे सुखसँ रहत, आ बियाहके बादो अगर बेटी दुख कटतै तऽ माय बापके तकलीफ हेबे करतै ने। गरीबीके कारण बेटीके नीक घरमे बियाह नहि केलहुँ, आ तकर परिणाम छै जे बेटी आइ तक दुखे काटि रहल अछि। अपने पैर पर ठाढ़ अछि, अपने कमाइए, अपने खटाइए। गामके लोकसभ पूछैए जे हौ घंटी, बेटीके एहिठाम किया बैसा कऽ रखने छह? बाबू, खाना पीना बना देलियै हन, खा लीह। तो कतऽ जाइ छह? हम कनि सासुर जाइ छियै। दरमाहा हमरा मिलल छलै हन तऽ सोचलियै जाइ छी सासुर, बौआके स्कूलके फीस सब बाँकी छै, ओहो भरि देबै, आओर कनि पाइ रुपैआ घरमे देबै तब ने राशन पानीके सामान एतै। से तऽ ठीके कहै छह। अगर नहि एबह कहिया? 2 दिनके छुट्टी लेलियै हन, 2 दिनके बाद चलि एबै। 2 दिनके बाद चलि एबह ने? हाँ। अच्छा, कहलियै बौआ, हाँ। आबऽ लगी हन, हाँ, तऽ चूना लालके नेने अबिहक। हाँ, ओकरा नेने अबिहक, देखै लए बड़ा मन करैया। नहि बाबू, अखन बौआके नहि लेबह, कियाकि ओकर पढ़ाइ लिखाइ चलै छै। पढ़ाइ लिखाइ छोड़ा कऽ मतलब लेने अबै, बैठा देबै ओतऽ लाबि कऽ। गर्मी छुट्टी सब होतै ने, तहिया ला देबह, तहिया अपन देख लिहऽ। अच्छा ठीक छै। हम जाइ ठीक छियै। छै, जा। घरो दुआर तऽ देखऽ पड़तै ने। हँ, हँ। नहि देबै पाइ रुपया तऽ फेर हँ, राशन चलि पानी आबिहऽ कहाँ से? जल्दी। ठीक छै बाबू, हम चलि अयबऽ। हे भगवान, केहन गांव छै उ कि ओहि गांव के एकोटा टेम्पू रिक्शा नहि मिलैत रहै है। कखन से एतऽ ठाढ़ छी कि आब टेम्पू पकड़त, आब टेम्पू पकड़त, लेकिन कोनो टेम्पूए नहि जाइ है ओहि गांव तक। कोनो टेम्पू नहि। कखन तक ठाढ़ रहबै हम एतऽ? देर से हमरा भऽ रहल यऽ। हाँ हाँ, एगो मोटरसाइकिल वाला आबै छथि। हाँ, एकरे से लिफ्ट लेल जाय। सही बात, आ इनके से। अरे रुको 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 ना कनी। आँय? रुको ता। की बात? कहलो कि कनी आगे तक हमरा छोड़ देब। अरे हमरा देर भऽ रहल यऽ, बैंक जाइके छलै। हाँ, देखू ना, बहुत देर से एतऽ ठाढ़ छी, एको गो टेम्पू आए नहीं रहल छै और हमरो देर भऽ रहल है, गांव जाय के यऽ। कहाँ अहाँके जेबाक अइ? चुनापुर। चुनापुर जेबाक अइ? हाँ जी। अच्छा, चुनापुर तऽ रास्ते में पड़ै छै। हाँ। ठीक छै, बैसू, छोड़ि देब हम। हाँ जी, आउ। धन्यवाद। पता नहीं अहाँ नहीं होती तऽ कखन तक हम एतऽ ठाढ़ रहितियै। चलू। लेकिन जे बात छै, अहाँ बहुत नीक छी। एक बार हाथ देलहुँ, तुरंत गाड़ी रोकि देलियै। अगर अहाँ अपन मोटरसाइकिल पर हमरा बैसा कऽ नहि लऽ जैतियै तऽ फेर ओतऽ ठाढ़े रहि जैतियै हम, कियाकि कोनो टेम्पुए नहि आबै छलै हन यौ। वैसे अपने कतऽ जाइ छियै, की करै छियै? अरे बगल के बैंक में ही हमर पोस्टिंग भेलै हन। बैंक में? हाँ। ओ, बढ़िया छै। अहाँ फैमिली में के सब छै? सब फैमिली रहै में छै अपने? फैमिली में हमर मम्मी पापा सब छथिन। हाँ। सब पटना रहै छथिन। पटना? हाँ, और हम सिंगल जे छै से एतऽ रहै छी। अच्छा, कनिया के मतलब मम्मी आर के साथ रहैत होत ना? अरे हमर शादी कहाँ भेलै। शादी नहि भेल? नहि, अहाँके तऽ पता हेबाक चाही कि नौकरी कते मुश्किलसँ मिलै छै। अरे बैंक के तैयारी करैत करैत ही हमर समय कते गुजरि गेलै और अखन तक शादी बियाह नहि केलियै हम। हम सोचलियै पहिले जे कतौ बढ़िआँ जॉब मिल जायत, ओहिके बाद जाकऽ शादी तऽ हेबे करतै। चलू, बढ़िया सोचिए। जब अहाँके बढ़िया छै जे पाइ रुपया कमाइ छियै तऽ कोइ नीक से लड़की मिल जायत। हाँ, नीक लड़कीके तलाशमे छी जे संस्कारी होइ, समझदार होइ और ओहि माहौलमे रहि पबै जाहि माहौलमे हम छियै। सबटा बात हमरे बारेमे पूछने जाइ छियै। आँय, अहाँ अपना बारेमे तऽ किछु बतेबे नहि केलियै। हम अपना बारेमे? हाँ। अपना बारेमे की बताउ हम? की पूछऽ चाहै छी, पूछू। ई पूछै लए चाहै छी कि अहाँ शादी केलियै कि नहि केलियै? शादी केना कही कि शादी भऽ गेल? हँ, नहि कहबै, बहुत पाइ रुपया वाला छै तऽ बादमे काम आबै सकै है। अरे हमर शादी बियाह अभी कहाँ, पापा हमर कोनो नीक लड़का के तलाश में छै, नीक लड़का मिलतै तकर बाद जाकर शादी बियाह करबै। अच्छा, तऽ अहूँ हमरे जकाँ छी, ऐं, सिंगले। तऽ शादी के मे केहन लड़का खोजि रहल छी अहाँ? अहाँ देखियौ, हर लड़की के सपना रहै छै कि हमर बर एकदम राजकुमार के तरह हुए, जे कि हमरा हमेशा सुखी राखे, खुश राखे। हमरा किस्मत में केहन लिखल छै के जाने छै। हाँ, कहलहुँ कि आगे मोर बापा ना रोकि जाओ, ओतै से हमर गाँव के कटि जाइ छै। देखियौ, बाते बात में पते नहि लगलै कि रास्ता केना गुजरि गेलै। आगे मोड़ पर में अहाँके गाँव के टर्निंग यऽ। हाँ, चलू, रोकि दै छी आगे। सबके मम्मी पापा जाए स्कूल से आने ले, लेकिन हमर मम्मी पापा नहीं जाए। मम्मी लो नानी गाँव में और पापा लबो के तो एको बेला आने ला नहीं जाए। जाइ छियै पापा के सबटा बात कहबै, कहबै मम्मी के नानी गाँव से लऽ आबा ताकि हमरा स्कूल से लऽ आयत आ स्कूल दऽ आयत। ई लिअ पाइ, जते सामान घटल राशन के ना सबटा लऽ आबि के बाजार से। ई राशन के सामान लए देलियै पैसा तऽ बौआ के फीस कतऽ से देबै? अरे बौआ के स्कूल के फीस ला अहाँ चिंता नहीं करू, बौआ के साथे स्कूल जाकर और स्कूल फीस हम भरि अयबै ग। हमरा बुते खाना पीना नहीं समझैये, बौआ स्कूल गेले हन से भूखले गेले हन। तो नहीं यहाँ से घर के काम काज होई हा और नहीं कतौ बाहर काज लगेने पाइ रुपया कमा के देबै तऽ फेर घर परिवार कोना चलतै? और अहाँ जे सोचबै कि हम एतऽ रहि कऽ खाना पीना बना कऽ सबके दऽ कऽ और तकर बाद जे काज पर, तऽ ओना में काज पकड़ेतै हमरा? हमरा जे नैते हेतै तऽ नैते हम करबै। ले चल के मम्मी एले, ए मम्मी। बेटा हमर गए। गे मम्मी सोना, गे। स्कूल से आबि गेल पढ़ि कऽ? हाँ, स्कूल जाय लिए पढ़ के। तू हमरा चल के किया चल जाइ छी? आँय? बुझा। तोहर बहुते याद आबैत रहे हमरा। हाँ। जो तू हमरा कहियो ने चल के जइया। रे बेटा, हाँ। जहिना तोरा हमर याद आबे हो ओहिना तऽ हमरो तोहर याद आबैत रहे ना। अरे कोई माय नहि चाहै छै कि अपन बाल बच्चाके छोड़ि कऽ कतहु हम दूर रही, लेकिन मजबूरिये ने तोरा सबसँ दूर रहै छियौ हम। अगर हम नहि जे काम काज करबै, नहि पाइ रुपैआ कमेबै, तऽ तोरा इसकुलके फीस केना कऽ जमा होतै, के भरतै, फेर घर परिवार कोना चलतै? ई सब तऽ ठीक छै, कहलियौ कि तू एतै लैके एतै छै जहिया काज पर से नहि हेतै? अरे बाबू, एतऽसँ बहुत दूर भऽ जाइ छै। एतऽ जे हम रहि जेबौ, एतऽसँ जेबै काज पर तऽ फेर काज नहि करि पेबै, छुटि जेतै काज। तब चल, तब चल, हमहूँ तोला जाते जेबो, तोले नंग लेबो, हमहूँ हमहूँ जायब तोले जाते। हमर होशियार बेटा है, जिद नहीं करते, जिद नहीं। अरे देखी देखी हम बच्चा ला कथी लकैया। आ बेटा देखी ना, हैया, कथी? अंगूर केला हमर बेटा के पसंद छै ना। अंगुल केला? हाँ। ये आया। अंगुल केला अनलकै मम्मी। खा ले बेटा, लऽ खा लिअ ले। हन। हाँ, बाल चुंदल हमरा लागे, हम खेबै केला, खेबै केला, खेबै। नम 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 नम, ये नाम नाम कहलियौ कि मम्मी गे। हाँ बाबू। ये पप्पा खाना नीक से बनेबो नहि करै छै, टाइम टेबुल खानो बना कऽ नहि हमरा दैत रहै। हम इसकुल जाइ छी तऽ भुखले चलि जाइ छी, आ कहियो कहियो तऽ बचिया लोटी सब हमरा खिया देतौ। आइयो हम बचिया लोटी खा कऽ गेलहुँ। की कहै छै रे बेटा, हमहूँ मजबूर छी। एम्हर पाइ रुपया कमाइ छी तऽ फेर तोरा सबके देखभाल नहि भऽ पाबै छै। अगर तोरा सबके देखभाल करियो, परिवारमे लागि जियो, तऽ फेर दूगो रुपया कहाँसँ एतै, जीवन कोना चलतै, से ने समस्या भऽ जाइ है। की करू, हमरो कुछ नहि समझमे आबै है। मम्मी गे, कहलियो कि ई सब छोड़, आ तू अपना हाथ से खाना बनाई ना, तोला हाथ के खाना केला हमरा बहुते दिन भऽ गेल। तऽ हमर बेटा हमरा हाथ के खाना खेतै गो? हाँ। अच्छा तऽ कोनो बात नहि, जा कपड़ा सब बदलि ला, हम तऽ खाना बना लै छियै। ठीक छै। ठीक ठीक छै, हम जाइ छी कपड़ा बदलि लै लए जाइ छी। हाँ, तू खाना बना। हाँ। कते खुश भऽ गेलै अहाँ एलियै तऽ। सही में माय के तऽ लगे जेना ओकरा पूरा संसार मिल गेलै, तहिना खुश छै। बाबू। हाँ बौआ। केहन खाना है यौ? खाना एक नंबर तू खाना बनल, बढ़िया। बढ़िया बनल छै ना? हाँ। आखिर के बनेलकै? हमर मम्मी बनेलकै, तू बनबै छला, केहन बनबै छला? हम मर्द छियै, ओ महिला छै, ओ केना ने बढ़िया बनेतै से कहबो। हमरा मम्मी हाथ के बहुते सुंदर लागत रहे खाना खाय में, आ तू बनबै छला से कहले तऽ नीके नहि लागत रहे। हमरा हाथक खाना तऽ नहिए बनै छौ। हैं तऽ मम्मी मर्द के गे। हाथक बनै छै। पानि दे ना। आबै छियौ। ओ ला। कते चहटगर छै खायमे लागै छै। आ आइ बुझाइ एखन हम खाना खा रहल छियै। हाले। मम्मी। हाँ बेटा। देखी तोरा हाथ के कते सुंदर लागे हमरा खाना। लगै छौ ना तऽ भरि पेट खा। हाँ मम्मी गे। हाँ। हम तो कहै छियै तू एतऽ लऽ न गे, तोरा हाथ के खाना खायमे नीक लागैया। अरे बाबू, 2 दिन के छुट्टी लऽ कऽ आयल छलियै हन, आइ 3 दिन भऽ गेलै। काज पर जे नहि हम जेबै तऽ काज छूटि जेतै ने, और काज जे छूटि जेतै तऽ फेर कतऽ की करबै हम? फोन बाजै छै। हाँ। देखो ना ककर फोन हौ। ककर फोन है गे? नाना के फोन से मुआरे। ए, हमरा दिया बात कर ले। अच्छा, रुक ना। हाँ हेलो बाबू, की बात? सुशीला आयल छलौ ये, मालिक खोजै छौ तोरा, काज पर नहि जेबही? की कहै छै बाबू, हम तऽ काल्हि आबि जैतियै, लेकिन की कहै छै बौआ हमरा रोकि लेलकै कि मम्मीके एक दिन रुकि जाउ ने, एक दिन रुकि जाउ ने, ताहि दुआरे रुकि गेलियै हन। अच्छा हम आइ आबि रहल छियै, खाना पीना बना लेलियै आओर सबके खुआइए देलियै हन, हम तैयार भऽ कऽ निकलि जाइ छियै आब। ठीक छै दाइ, तैयार भऽ कऽ चलि आबऽ, काम काज लागल छौ, छुटि जेतऽ तऽ फेर दिक्कत भऽ जेतऽ ने। कहलिया बाबू, मम्मी फेर जा रहल छै नानी गाँव, तू लोकाक ना काक ने नहि जेतै? काज पर नहि जेतै तऽ काम छुटि जेतै ने। हैं तऽ केना हम रोकि लियै से कह। हँ, ताहिके मतलब जाय देबाक नहि? जा दिले, की करबै, फेर तऽ आबिए जेतौ। हैं कोइ बात नहि, जाइ छै तऽ जाय दह। तोरा हाथ के हम खाने नहि खेबै, तू कहियो बनेबक तऽ हम फेंके देबै सबटा खाना। तऽ ई की बाजै छी? हैं तोरा कोनो चीजके हम दिक्कत दै छियौ से कह? पाइ कौड़ी मांग छी तऽ देबे करै छियौ खाइ ताइ लए कि नहि दै छियौ? तू हमरा से कचले बतियेबक ने, बेसी बुझै छ। देख देख, मम्मी हाथ के जते सुंदर खाना लागे तते सुंदर तोरा हाथ के लागे ह? तऽ की करबै, जेनाहिते होइ छौ बनायल तेनाहिते हम बना कऽ खिबै छियौ कि नहि खिबै छियौ? गे दाइ, गे दाइ, आइ फेर लेट भऽ गेलियै काम पर आबे में। आइ की करियै, अकेले घरो के काम काज करे पड़ैया, फिर एतऽ आबै छी। मगर मालिक बड़ा नीक छथिन आ कतबो लेट सेट जे अबै छियै तऽ एको बेर नहि बोलै छथिन जे देख झाड़ू पोछाके चक्करमे तऽ चायो देनाइ भूलि गेली एना कहै छै पहिले मालिकके चाय दे कऽ अबै छी चाय चढ़ले होतै किचनमे चायो पूरा जरि जेतै दाइ गे चायो उधिया गेल रहलै आ नहि एतै दौड़ै दौड़ै तऽ चायो पूरा गिर पड़ि जेतै आब जाइ छी दियाबे मालिकके चाय हाँ गेदा गेदा लेट भऽ गेलियै बड़ा कहले मालिक चाय पानि पी लिअ चाय पानि पी लिअ एते लेट से अहाँ चाय लऽ कऽ एबै रोज काज पर किया लेट से अबै छियै अहाँ मालिक मसूरी या सरसों उखड़ै छै ने उहे उखाड़ै लए चलि जाइ छै ताहिसँ लेट भऽ जाइ छै आब नहि लेट होतै मालिक सब दिन अहाँ घरे के काज अपन करबै खेते पथार के काज करबै तऽ फेर एतऽ अहाँ केना काज कऽ पेबै तब तऽ हमरा दोसर राखऽ पड़ि जेतै नहि मालिक आब नहि लेट होतै का आब हे दू चारि दिन के गेहूं कटनी गेहूं हमरा काटि बुझह आब कहै छै सरसो मौसरी उखाड़लू हन आ फेर कहै छै गहूँम कटनी करब तऽ एहिमे दू चारि दिन लेट हेतै आब की करबै मालिक खेतियो बाड़ी तखनका देखी के होतै कहै छै मालिक एगो बात कहियन कहै छै छोटी मुँह भरी बात कहले कि हिनका तऽ आब भगवान भगवती के कृपा से बैंको में नौकरी लागि गेलनि आब घरो दुआर बना लेलखिन सब सब चीज कते नीक छै कहै छै एगो शादी बियाह कऽ लेथिन तऽ कते नीक रहता मलकिनी चलि एतै तऽ बढ़िआँ रहतै देख शादी बियाह तऽ सबके करैए पड़ै छै लेकिन लड़की भी तऽ ढङ्गके मिलबाक चाही आब हम जाहि पेशाके छियै जे काज करै छियै ओहि लेवलके अगर लड़की नहि रहतै तऽ फेर बादमे शादी केलाके बाद माथा धुनैत रहबै तऽ ठीक बात थोड़े रहतै ताहि दुआरे हम चाहै छियै कि कोनो बढ़िआँ लड़की मिलै लेकिन तू घबराबऽ नहि एगो लड़कीके देखलियै हन हमरा पसन्दो पड़ि गेल लेकिन दिक्कत ई छै कि ने ओकर नाम पता छै हमरा पास ने मोबाइल नंबर छै पता नहि दोबारा भेंट ओकरासँ हेतै कि नहि हेतै से नहि जानि गे माय गे माय फेर देर भऽ रहल छै कोनो गाड़ी घोड़ा नहि आबै छै हमरा एतऽ से जाइके हन नैहर नैहर से फेर कपड़ा लत्ता बदलि कऽ जेबै काज पर देर भऽ रहल छै की करू हम एम्हर से कोनो टेम्पू नहि आबै छै अरे अरे अहाँ हाँ हम अहाँ आइ फेरो दोबारा हमसब मिललियै और फेर हमरा वएह प्रॉब्लम एम्हर से कोनो टेम्पू नहि आबै छै अच्छा हाँ। बैसू ने आइ हमही अहाँके कहै छी बैसू बैसू छोड़ि देब अहाँके जतऽ भी जाइके यऽ से ठीक छै चल देखियौ हम अहाँ बेर बेर मिलै छियै इहो एगो कुदरतके संजोग छै बात तऽ सही कहै छी हम सोचिते छलियै हन कि दोबारा अहाँसँ मुलाकात भऽ पेतै कि नहि भऽ पेतै सही बात कहै छियै फेर केना अचानक दुनू आदमी मिल गेली दोबारा यौ हमहूँ नहि कहि सोचने छली कि दोबारा अहाँसँ कहियो मुलाकातो होतै हम तऽ कहै छी जे चलू आइ कतहु बैसै छी हाँ हँ आओर बैस कऽ किछु बात अहाँसँ करबाक अछि हमरा से हँ कोई बात नहीं अहाँके बात सुनना टाइम हम निकालि लेबै हँ हाँ कहलहुँ हाँ अहाँ कहै छलियै ने कि शादी बियाह के बारेमे हमरा हाँ हमरा एगो लड़की पसन्द आबि गेल यऽ अच्छा बस अब ई सोचि रहल छी ओकरासँ कहियै आओर ओ एक्सेप्ट करतै बात कि नहि करतै से नहि जानि अरे भला अहाँ सन के लड़का के कोई रिजेक्ट कर सकैया सहीमे सही में कोई नहीं करत रिजेक्ट तुरंत हाँ भर देते कहल जाय कह दिया हम तऽ चाहै छी जे अहीँसँ शादी करी कियाकि अहाँ हमरा बहुत सुन्दर लगै छी हे भगवान हम कोना शादी खातिर हाँ कहिए हम तऽ पहले से शादीशुदा छी एगो बच्चो छै हमरा अब हम की करू हमरा से शादी अहाँ किया कोनो दिक्कत छै की नहीं कोई दिक्कत तऽ नहीं छै अगर दिक्कत यऽ तऽ कहू अहाँ नहीं बात एहन नहीं छै बात अगर एहन नहि छै तऽ अहाँ कहियौ हँ अगर हँ कहि देबै तऽ हम तुरन्त कोनो मन्दिरमे जाकऽ अहाँसँ शादी कऽ लेब हाँ हँ ए उहे होइ छै जे विधि चनमा। बेटी बेचारी होइ छै दौलत पराई। बदमाशी के लगे हमरा नहीं किया ने जबी नहीं नहीं तू की जा तो जा के बैसल जा हमरा कपार पर दो दला भूखे ने बैठ तू ने पढ़ रे नहीं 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 किया ने नहीं पढ़ हाय देखा देखा पाकी पाकी तो दाई चल चल तू के दे पाई लागै छै कि नहि लागै छै रे कि मंगनी होइ छै ए, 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 देखियौ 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 यौ कहू आहि रे बा, ई की करै छियै केना ने मारबै यौ पढ़ै लए भेजै छै से नहि जाइ छै पढ़ै लए आँय अच्छा, अच्छा, जे- की भेल बेटा की भेल मालया मारै छै मारबो कि कान पकड़तौ आँय की बुझै छी धिया पुता के बाढ़ि कऽ नहि पढ़ायल जाइ छै ओकरा प्रेम कयल जाइ छै चुचकारि कऽ दुलारि कऽ तखन जाकऽ धिया पुता कते प्रेम करबै प्रेम से ताहि गेलू तब बेटा मारलियै अच्छा, ठीक छै, आँय ठीक छै। कते दुलारू करियै पढ़तै पढ़तै आँय, पढ़ै लाबै ने लोक दुलारू करतै तब जेहन पढ़ि ले कहलियै ने आँय। कि पढ़ै लए नहि जाइ छह नहीं हम नहीं जेबे जब तक मम्मी नहीं एते अच्छा, तब तक नहीं जेबे हम पढ़ै ला अच्छा ठीक छै ठीक। मम्मी एते लौते ना तब जेबे पढ़ै ला तब जबहक पढ़ै लए हाँ देखक ना बाबू हमर जलल पलोटा की बतलो यार हाँ। अच्छा जरल पराठा खियाबै छै हमरा फरोटा नहि हेतै बनायल तऽ हम केना बना दियै जेना के तऽ तेना बना के देबै अच्छा ठीक आँय। ठीक छै ठीक छै ठीक छै हँ लेकिन एना धिया पुताके नहि मारल करू आब एम्हर आउ। कहलियै हँ पढ़बहक लिखबहक तखन ने जे छै से बड़का अफसर बनबहक नीक काज करबहक आँय अरे बाबू मम्मी नहीं एला अच्छा मम्मियो हेतै मम्मियो हेतै मम्मियो हेतै एकटा काज कर एहिमे जे छै ने झोरामे हँ, कथी है तोरा लए जे छै से मिठाई सब नेने लिअ बिस्कुट नेने लिअ चलि जा अङ्गनामे बैस कऽ खइह आइ स्कूल नहि जा आइ हम एलियै ने ठीक छै जा, हम जा, नहीं जेबै जा, हँ, जा। हमर बाप अहाँ तऽ आओर भाई क्या की मोन बढ़ा दै छियै स्कूल नहि अरे जेबै जा दियौ ने पाहुन आँय। की हेतै आइ हम एलियै एक दिन नहिए पढ़तै तऽ की हेतै आइ एम्हर आउ। की कहू ने की बात कहलहुँ पाहुन हँ हम आइ अहाँसँ किछु बात करै लए आयलहुँ कोन बात यऽ बाजू कोन बात यऽ अहाँके देखियौ पाहुन अहाँ जे काज धन्धा करितियै किछु पाइ कमा कऽ घरमे अनितियै तऽ आइ हमर बेटीके जे छै हमरा ओहिठाम रहि कऽ नौकरी करऽके कोनो जरूरी नहि ने छलैए देखियौ हमहूँ चाहै छियै बैसल नहि कमाउ कतहु काज पर जाइ छी ने तऽ कोइ नहि राखैए तेँ मजबूरी हम अनाथ छी नहि तऽ हमरा शौक यऽ बैस के खाउ से तऽ हम बुझलहुँ लेकिन कते दिन कते दिन एना जे छै से घर दुआर चलतै आँय? तऽ अहें कहियो मंगलू हन पैसा कौड़ी एगो पाइ दिअ कोनो बिजनेस खोलि ले ताहिमे देलियै अहाँ मदद केलियै से कहू अरे हम मदद नहि केलियै लेकिन अहूँके कमाएके चाही ने आँय कहलहुँ पाहुन इएह सब समस्या देख कऽ जे छै ने से हमर बेटी जे छै से दोसर बियाह कऽ लेलकै अरे तुरी के दोसर विवाह कऽ लेलकै आँय ई तऽ होइ छै अहाँके पेट से भेलै ने यौ आँय अहाँके देने छलहुँ देखभाल करै लए आँय आ से कऽ के दोसर विवाह हम चलि गेला थी ने यौ आँय इएह दर्द होइ छै नहिरामे हम काम धाम करब गाँवमे एतऽ नहि करब ससुरामे आँय इएह सब होइ छै यौ आँय मगर छोड़ब नहि से कह दै छी सबके फंसायब हमरा ने देखे है, एते जे बजले छी हमरा पर सबके फंसायब सबके तऽ फंसायब की बुझलक कथी फंसेबै यौ केस कऽ देब अहाँ पर केस कऽ दै की छियै बुझल अहाँ। छियै है, और भाई के मोन बढ़ा देले बेटी के इएह सब रखला से यौ मोन केना नहि बढ़तै ककरो मोन बढ़ि जेतै अहाँ जे नहि कमे महिला भऽ कऽ नौकरी करतै आँय ओकरा सहारा एकटा नहि रहतै तऽ महिला की करतै तऽ अहाँके हम तऽ नीक लागैया शादी कऽ लेलकै तऽ पाइ बना के खोजलकै आइ आ जे भिखमंगा छै तकरा कोनो अथी नहि नहि कोनो इज्जत नहि नहि आइ यौ बात भिखमंगा के नहि छै बुझलियै नहि छै ने यौ? हँ भविष्य के बात छै एकटा बच्चा छै के नहि चाहै छै जे अपना परिवार के अपना धिया पुता के पढ़ा लिखा कऽ हँ आ नीक जकाँ राखी अहाँके बेटी एकदम फ्रॉड यऽ एक नंबर के फरक कहि देलहुँ हँ। सब दिन है फरक कोर्ट के नाम लेब तऽ कथी खून है? खुलाबेल भऽ जायत कोन रे कथी में खून करबै यौ कथी से कम अहाँके हाय कथी से कम की बुझि रहल छी अहाँ यौ हाय छोट छीन छियै तऽ किछु कऽ दिअ हमरा हाय नहि अथी भेल नहि तऽ केस ठोकि देब अहाँ पर छोड़ब नहि सबके फंसा देब से देख लेबै अहाँ की बुझि रहल छियै अहाँ यौ हाय हमरा आबै कथी बुझि रहल छी बाप रे बाप देखियौ हम बुझै छलियै जखने पाहुनके ईसब बात कहबै पाहुनके बर्दाश्त नहि हेतै लेकिन की करबै हँ हम तऽ रोकऽके बड़ कोशिश केलियै लेकिन ओ अपन भविष्य देख कऽ दोसर बियाह कऽ लेलकै ताहिमे हम की कऽ सकै छी हाली हाली सबटा काम काज कऽ लेलियै जा छियै मालिक हिया मालिक जो हमर बियाह शादी करकै जे हमरा पतो नहि चललै आँय ओ तऽ घरे एलखिन तऽ ओ दूध वाला कहलकै तऽ जनलियै यऽ जाइ छियै कहबै मालिक यौ हमरा निछार पिछार दिअ आँय काम काज करै छियै तऽ हमरा कतऽ देतै निछार पिछार आँय मगर एगो बात है आँय मालिक तऽ कहै छलखिन कि हम बियाहे नहि करबै बियाहे नहि करबै मगर कोन ऐसा लड़की छलै हन जे मालिकके पसन्द पड़ि गेलै आ चट मगनी पट बियाह कऽ लेलखिन ऊपर वाला के संजोग देखियौ कि कते जल्दी अपना सबके मुलाकात भेलै बात भेलै और बाते बात में बात एतऽ तक आबि गेलै कि देखते देखते दुनू आदमी के विवाहो भऽ गेलै सही में लोग कहै छै बियाह शादी इंसान के अपना हाथ में नहि होइ छै ऊपरेसँ एकर जोड़ी बनि कऽ अबै छै आइ हमर मम्मी पापा हमरा लए कतेको लड़की देखलखिन आ नहि जानि हम कतेको लड़कीके छाँटैत एलियै लेकिन पता नहि अहाँमे एहन की चीज हमरा देखायल जे हम रोके नहि पेलिए और खुद हम अहाँके ई शादी के बारे में बतेलहुँ शादी के प्रस्ताव रखलहुँ और अहाँ भी तैयार हो गेलिए और सब कुछ अति जल्दी में भेलै कि किछो पते नहि लगलै मन करै छै कि एनाहिते अहाँ बैसल रहू और हम अहाँके निहारैत रही यौ मालिक अहाँके चिन्ह गेली चोरी चोरी बियाह शादी कऽ लेलियै आ हमरा भोज भात के नौतो नहि देलियै निछाउरो पिछाउर नहि देलियै कुछो एको गो रुपैआ की कहू घुसकी अरे शादी बियाह एते जल्दी जल्दी में भेलै कि बहुत आदमी के कहनाइ बिसरि गेलियै लेकिन सोचलियै हम कि अब शादी विवाह तऽ भऽ गेलै अब एगो शानदार पार्टी देल जाओ जाहिमे जतेक छूटल बढ़ल छथिन सबके नोता दऽ कऽ बजेबै आओर सबके खूब बढ़िआँसँ पार्टी देबै मगर एगो बात हम पूछे ला चाहे छी मालिक ई कोन एहन लड़की छलै भगशाली आ जकरा यहाँ देखली आ देखते मात्र पसंद कऽ लेलिए आ आ फटाक सनी शादी कऽ लेलिए हम तऽ कहै छी ओहि लड़की के हम देखे ला चाहे छी एक बेरी कहलहुँ पानि लऽ कऽ एलहुँ हन पानि पी लिअ ने कहलिए कनिया हमरा से मुँह झाँपै छियै हम तऽ एतऽ काम काज करै छियै आ आ हमरा से मुँह झाँपै तऽ फेर केना हमरा कहबै काम काज करै ला आ मुस्की अखन अहाँके ई नहि चिन्हलक हन ताहि दुआरे देखियौ ई घुसकी छै ई सब दिनसँ हमरे ओतऽ काज करै छै बेचारी गरीब छै ताहि दुआरे ई एतऽ काम काज करै छै खेती बाड़ी सब एकरे देने छियै बहुत नीक छै स्वभावके बहुत ईमानदार छै सारा घर दुआरिके काम जिम्मेवारी एकरे ऊपर हम सौंपने छियै ताहि दुआरे एकरासँ नहि लजाउ बुझलहुँ आओर आइके बाद घुसकी आब अहाँके भाभी आबि गेल आओर हम मलकिनी आ गेलै तब हमरा जे टेंशन मलकिनी कहथिन अहाँके ओ बात अहाँ करबै कोई बात नहीं मुँह देख ले चाहै छियै हाँ मलकिन के कलका मुंह नहीं देखबा इम्हर घुमियौ ए अहाँ देखियौ केहन छै हमर कनिया के दाई के दाई ई त चौरा पटवाली हमर दियादनी छै हां आ ई केना मालिक से बियाह क लेलकै हे भगवान ई तरह छतरपुर वाले छै हमर दियादनी और ई हमरा तऽ देख लेलकै इएह घरमे काज करै छलै कि एहन नहि होइ कि सारा बात जाकऽ आ सबके कहि दे सुनू अरे सुनू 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 बुझक बुझक हम कहै छलियै चाय बनबै लए आ भऽ गेलै बुझाइ लजा गेलै हन आ एकरा की भऽ गेलै घुसकी ए घुसकी कहाँ हेरा गेलहुँ अहाँ छलै ने बढ़िआँ कहलहुँ ने अहाँके झटका लगत आँय छै ने बढ़िआँ हूँ जे भी देखतै देख कऽ दंग रहि जेतै अहूँ सोचैत हेबै मालिक बियाह नहि करै छै बियाह नहि करै छै आओर करबो केलकै तऽ कतेक सुन्दरसँ केलकै लाखोमे एक छै ई। मालिक इहो लड़की छलै के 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 पसंद कऽ लेलियै ई आवाज किया अहाँके फंसऽ लागल घेगिया किया लगलियै काम काज घर में सब हम बहुत जल्दी करै छै जल्दी करै छै एकरा भऽ कथी गेलै कहियो एना तऽ नहि बजै छलै हन आइए चौरा पट्टी वाली अहाँ केहन छियै अहाँ हमरा मालिक से बियाह कऽ लेलियै धीरे बोलू आइए अहाँके बियाह भेल ये ने ये चुनालाल बौआ से आ तब जाके अहाँ बियाह कऽ लेलियै आइए अहाँके तऽ 10-12 साल के बेटो है आय बेटा के छोड़ कऽ घर वाला के छोड़ कऽ तब अहाँ जाके शादी बियाह कऽ लेलियै की कहू दियादनी अहाँके घर जे हम छुट्टी लऽ कऽ गेलियै से 3 दिन रहि गेलियै बौआ हमरा आबऽ नहि देलकै और मालिक की केलखिन कि ओतबे में हमरा सीट पर कोनो हर काम करे वाली के राखि लेलखिन हमर काम काज सबटा छूटि गेलै तो हमरा कुछ नहीं समझ में लागल कि हम करूँ तो अब करूँ की किया कि बउआ के स्कूल फीस ट्यूशन फीस घर के राशन पानी और अहाँ के दिहो तक कमाई नहीं छले ऊपर से नैहरों में देखो बाबूजी के किया कि हमर नैहरों में कोई नहीं काम काज करे वाला हमरा कुछ नहीं समझ में आयल कुछ नहीं समझ में आयल हम करूँ तो करूँ की और ओतबे बीच में यहाँ के मालिक मिललखिन हिनका से एक बेर दू बेर मुलाकात भेलै हमरा साथे बातचीत में अते ने आगे बढ़ि गेलखिन कि हमरा सामने शादी के प्रस्ताव रख देलखिन और केना के केना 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 के हमरा दोनों के अचानक शादी ब्याह भऽ गेलै पते नहीं चललै कि बात अते आगे केना बढ़ि गेलै हाँ आइए चोरा पटियाली तहाँ हमरा मालिक के कहलिए जे हम शादीशुदा छी पहले ही से नहीं ये बात हम इनका नहीं कहने छियै और हम तो यह चाहबै कि ये बात इनका कहियो पतो नहीं लगे हाँ तैयो अहाँ बड़ा गलती करिए बड़ा गलती करिए यहाँ आ ये एगो मालिक तर काम काज नहीं मिले तो अहाँके दूसरा ठमन काम काज ढूंढे के चाही एना जे मालिक के संगे अहाँ धोखा कलिए अगर हमरा मालिक के जे पता चलते आइ नहीं काल्हि तब की होते हुनका पर अरे नहीं पता चला देबे नहीं पता चला देबे हम नहीं पता चला देबे बस अहाँ साथ में विनती है कि अहाँ कहियो कुछ नहीं कहब अपने मालिक के कहियो कुछ नहीं कहब और हम भगवान भगवती से कहबे कि हिनका हमर शादी के बारे में पहले जीवन के बारे में कुछ नहीं पता लगे कथी ला कनै छै कथी ला कनै छै मम्मी लग जेबही अच्छा ठीक छै मम्मी लग जइहा मम्मी लग जइहा की करिए हे भगवान पाइ कौड़ीके कारण छौड़ाके पढ़ाइ छूटि गेलैए आ पढ़तै लिखतै नहि तऽ केना हेतै आ फोनो जे कऽ कऽ कहबै तऽ मना केने छै कहने छलै हँ जे बाबू हम एबऽ लेकिन अखन तक नहि एलै की करिए ले बौआ खो खो अच्छा मम्मी एतै ने कथी ला कोने छ तू बाबू नहि कर बेटा मम्मी अरे गो बच्चा हमर गे मम्मी कैला कोने छ तोला दुआले कोने रे बुझ कैला कोने छले तू बेटा हमरा कहाँ चल गेल चली बाबू गोर लगै छियौ। कहिया से बौआ तो हाँ की करती हैं ओहिठाम जे छै से पाहुन मारै पीटै छलैए जाहि दिन हम गेल छलियै देखलियै एकरा मारै छलैए तऽ हमरा नहि रहल गेल तऽ हम लऽ कऽ चलि एलियै एहिठाम अपने लग पढ़ाई लिखाई सब बुझि गेलियै हम सब बुझि गेलियै कतऽसँ पढ़ाइ लिखाइ हेतै हैं? पाइ कौड़ी रहतै तखन ने इसकुलमे नाम लिखा देबै फीस देबै बाबू तू अब पाई कौड़ी के चिंता नहीं कर अब पाई कौड़ी के तू कनिको चिंता नहीं कर अब ततेक नहीं पाई छै ना कि नहीं पढ़ाई लिखाई में नहीं घर द्वार में कनिको दिक्कत नहीं होते देखे छ 50,000 रुपया छै एहिमे 50,000 रुपया बुआ के स्कूल छूट गेल छै ना चल आब आइ के आइ जेबै और बेटा के नया ट्यूशन पर नाम लिखा देबै और स्कूल में एडमिशन करवा देबै रे बाबू एक काम कर, जाके कपड़ा सब पहिर के तैयार भ जा और चलबे स्कूल में, तोहर एडमिशन करवा देबा और उम्र से चलब तोरा बाबू ओतऽ। ठीक छै। ठीक छै। हम तैयार भऽ जाइ छी। अपना घर चल। हँ, तैयार भऽ जाइ छी। हाँ बेटा जा। हम बाबू कहलिए तोहूँ चल, तीन गोटे चलै छी और ओतै से चल हमरा सासुर कनि चलिया। किया बाबू गे, तू नीक छै ने? हम बड़ चिक्कन छी। गे, हमरा तोरे पर चिंता लागल छल। हमर चिंता नहि कर, ओहि लए कोनो चीज के दिक्कत नहि होइ छै। नहि। कोनो चीज के नहि। हे भगवान, हे भगवान, कम से कम ओहि घर में हमरा बेटी के कोनो तरह के दुख तकलीफ नहीं हुआ हम। नहीं बाबू, कोनो तरह के दिक्कत नहीं होई। बस हम तो दिन रात भगवान भगवती से एकेटा बात बनावे छी कि हमर शादीशुदा जिंदगी के बारे में हुनका कहियो पता नहीं चले। चल बाहर निकलू अहाँ, काज पर आइ से अबै के जरूरत नहीं छै। अरे हम तो सोचलू कि अहाँ एते दिन से हमरा ओतऽ काज करै छी, अहाँ कहियो हमरा साथे गद्दारी नहीं करब, लेकिन एते बड़का गद्दारी जब अहाँके पता छलै हन कि ओहि तरह के उ छै, हैं अहाँके जे छै से घर के बगल में ओकर घर छै, ओकर शादीशुदा औरत छै, उ 10-12 साल के बेटा छै, आ तैयो जाके अहाँ हमरा नहीं कहलहुँ। मालिक, हम अहाँके केना कहती? अहाँ कहियो हमरा कहलियै जे हम फन्ना गाँव में शादी बियाह कर रहल छी, फन्ना लड़की है? अहाँ तऽ हमरा कुछ। अरे जखन अहाँ देखलियै तखनो तऽ कम से कम कहबाक चाही कि हमर दियादनी लागत, हमरा घर के बगल में एकर घर छै, तखनो अहाँ नहीं कहलहुँ। यो मालिक, जखन हम देखलियै ने तऽ हम ओकरा कहलियै सबटा बात जे ये अहाँ हमरा मालिक के धोखा देलियै, अहाँके तऽ बियाह शादी भेलै या 10 साल के बेटा ये, आ तब केना मालिक से बियाह कऽ लेलियै? तऽ ओ हमरा की कहलकै से देखू ने, लच्छा तऽ पड़ली, कोनो बात अहाँ अपना मालिक के नहि कहबै हमरा सब। ओ अहाँके समझा देलक जे मालिक के कोनो बात नहीं कहबै और अहाँ छुपा लेलियै। आइ उएह के नतीजा छै ने कि घर से 50,000 रुपैआ लऽ कऽ गेलै, गहना लऽ कऽ गेलै, आ काल्हि जाकऽ हमरा जाकऽ ओ मारि देतै तऽ अहाँके नीक लगत? मालिक, हम नहीं समझलहुँ कि एते बड़का धोखेबाज ओ औरत निकलत। हैं एको बेर हमरा कहलकै ओ कि हम शादीशुदा छी, हमर शादी भेल यऽ, 10-12 साल के हमरा बेटा यऽ, एको बेर नहीं कहलकै। हे भगवान, हे भगवान, आइ काल्हि के समय में केकरा पर इंसान विश्वास करते, केकरा पर? कते धूमधाम से शादी केलहुँ, हम कहलियै बहुत सुंदर बहुत सुशील लड़की छै, एहन कहियो हमरा साथे धोखा नहीं कऽ सकैया, लेकिन साला 2 मिनट में लगलै, 2 दिन ओकरा 4 दिन एला नहीं भेलै, हमरा साथे एते बड़का धोखा केलकै। है मालिक, मारि देबो तोरा हम। हमरा से एकरा गलती ई भऽ बता गेल। कि ओकर घर कहाँ छै? ओकर घर हमरे घर के बगल में है, जूना लाल के कनिया भेलै उ। चल चल, अखन के अखन ओकरा से ई सवाल करबै कि आखिर हमरा ओ धोखा किया देलक। नाराज छी हमरा से किए? देखो, नाराज नहीं हो वहाँ, जे भी बात छले सब अहाँ के सामने ये, सब अहाँ के सामने कि कुछ भी हम के लिए ना तो मजबूरी में आके के लिए, अपन मर्जी से अपन खुशी से नहीं। अरे कौन औरत चाहते कि अपन पति अपन बाल बच्चा के छोड़ कर कोनो गैर मर्द के साथे रहूं, लेकिन मजबूरी के कारण हमरा रह पड़ैया, रह पड़ैया। अहाँ तो देखबे के लिए जेहो काम काज करैत रहिए सेहो काम काज छूटि गेलै, तऽ फेर घर परिवार कोना कऽ चलतै, कोना कऽ घर परिवार चलतै? ओ रहै पाइ वाला, अमीर रहै, सोचलियै ओकरासँ शादी बियाह कऽ लेबै तऽ फेर अपना आरके कोनो चीजके दिक्कत नहि रहतै। अहाँके ततेक ने पाइ रुपैआ देब, ततेक ने पाइ रुपैआ देब कि ओहिसँ अपना सबके खुशी खुशी जीवनो चलतै आ पाइ रुपैआ बचाके जीवनके लेल सोचबो करबै। आओर बात रहलै हमर, तऽ हम बीच बीचमे आयल करब, अहाँसँ मिलब, बौआसँ मिलब, आबि कऽ हम देखभाल करैत रहब। बस खाली ई सब बात के कहियो हुनका पता नहीं लगे। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, कि खुशबू आ नहीं सकती है कागज के फूलों से। हैं हम तो सोचलहुँ कि बहुत सज्जन सुपात्र अहाँ लड़की छी, लेकिन हमरा की पता कि एते बड़का यहाँ धोखेबाज औरत निकलत। हैं एते बड़का धोखेबाज औरत! अरे 4 दिन शादी के नहीं भेलै और हमरा घर से पैसा रुपैआ गहना गुड़िया लऽ कऽ ओतऽ से निकलि गेलियै। अहाँ की सोचलियै कि एकरा किछु नहि पता लगतै? अरे जेकर घर वाला, जेकर 12 साल के बेटा, उ जाकऽ दोसर शादी करतै, एगो मौगी के दू दू गो से। अहाँके लाज शरम लगबाक चाही। आ लाज लगतै केना? लाज अगर रहिते तऽ एहन एहन गलत काज अहाँ करबे नहि करितहुँ। अरे अरे, हमर माय बाबू हमरा खातिर कतेको रिश्ता देखलकै, कतेको लड़की के तस्वीर देखलकै, लेकिन हम केकरो पसंद नहि केलियै, केकरो साथे शादी बियाह नहि केलियै। और अहाँ से एहि दुआरे शादी बियाह केलहुँ कि अहाँ हमरा घरके सम्हारि कऽ रखब, लेकिन अहाँ अहाँ एते बड़का हमरा साथे गद्दारी करब हमरा थाहो नहि छलै। इंसान के कखनो भी दूगो नैया पर में पैर राखि कऽ नदी पार नहि करबाक चाही, नहि तऽ इंसान ने ने ओ पार के रहै छै ने एहि पार के रहै छै। अहाँ बहुत गलत काज केलहुँ हमरा साथे। काका इम्हर आउ इएह अहाँके बेटी अइ ने इएह अहाँ अपना बेटीके संस्कार देलियै इएह संस्कार देलियै कि जो और पाइ कौड़ी वाला के धन लूटि कऽ और जे जे मर्दसँ तोरा शादी करा देलियै ओकरा लूटि लूटि कऽ दिहे कऽ काल्हि जा कऽ काल्हि जा कऽ ई बच्चा जब बड़ा हेतै तऽ एकरा गाँव समाजके लोक की कहतै ई कनिको सोचलियै अरे अपना बारेमे नहि सही कम से कम अहाँके अपना ई बच्चाके बारेमे सोचबाक चाही कि भविष्यमे जब एकरा पता लगतै कि एकर माय केहन चरित्र के छलै हन तऽ एकरा दिल पर की गुजरतै इंसान के सबसँ बड़ा चरित्र चरित्र ही ओकर संपत्ति होइ छै और जे औरत चरित्रहीन भऽ जाय ओ औरत के पास किछु नहि रहै छै ताहि दुआरे गोर लगै छी। देखियौ, आइ के बाद हमरा ओतऽ भूलो कऽ यहाँ नहि आयब। देखो, चुप रहू। एहिसँ पहिले जे हम कोनो आगे कदम उठाबी, हमरा आगे नहि बजाउ, नहि तऽ गलत शब्द सब निकलऽ लागत हमरा मुँहसँ। अहाँके नहि पता यऽ कि कतेक हम दिलसँ अहाँके चाहने छलहुँ। अरे माय बाबू केकरो खबर नहि केलियै और मंदिर में जाकऽ यहाँ से तुरंत के तुरंत शादी कऽ लेलहुँ, तुरंत के तुरंत शादी केलहुँ। लेकिन शादी के बाद ओहि शादी के परिणाम यहाँ निकलत हमरा पता नहि, हमरा पता नहि छल। ताहि दुआरे हमरा साथ जे केलहुँ से केलहुँ, मुदा जीवनमे दोसरके साथमे आगे कहियो भी एहन काज नहि करबै। जे भगवान अहाँके परिवार देने यऽ, ओहि परिवारके साथ अहाँ रहब, अपना घरवालाके साथ, अपना बेटाके साथमे रहब। आगेके साथ एहन छलबाजी नहि करबै, नहि तऽ लोकके लोक पर से विश्वास उठि जेतै। चलू। इंसान भऽ गेलै से नहि छै, केहन केहन इंसान भऽ गेलै आइ काल्हि। काज पर नहि आबि जायब टाइमसँ। ठीक है मालिक। जाउ। देख लेलियै दर्शक बंधु, देख लेलियै, अखनो भी अपना गांव समाज में एहि तरह के घटना होइ छै। तनिक सा पाइ रुपैआ देख कऽ मर्द रहे चाहे औरत रहे, तनिक सा पाइ कौड़ी देख कऽ, तनिक सा धन दौलत देख कऽ अपन सब किछु बिसरि कऽ एहन गलत काज कऽ दै छै जेकर परिणाम बादमे बहुत गलत निकलै छै। घरवला अगर नून रोटिए खुआबैए अहाँके तऽ उएहमे रहू, जतबे कमाइए उएहमे रहू, खुश रहू। आओर ई नहि कि ओ सब छोड़ि कऽ एहन गलत काज करी जाहिसँ समाजमे इज्जत प्रतिष्ठा सब चलि जाय। एहन काज भूलो कऽ नहि करब। दर्शक बंधु, ई कहानी केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। वीडियो नीक लागल हुए तऽ एकरा लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के अपने से फॉलो करब। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।